टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन पुनः हमरा सब कुलुसियो के पोथी के अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब तेसर अध्याय में पहुँच गेलहुँ हैं। तेसर अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 10 पद धरि हमरा लोकनि आजुक दिन देखब। अब हमरा सब अहाँ बाजि सकलहुँ हैं कि एहि छोट पोथी के दोसर विभाजनक लग पहुँच गेल छी, किएक तऽ संत पौलुस अपन सबटा पोथी के विभाजित केने छथि। ओ सर्वदा दर्शनक विभाग और व्यवहारिक विभाग में अपन पोथी के बांटने रहथि बा बांटने छथि, सेहो अहाँ बाजि सकलहुँ हैं। कुलुसियो के पोथी के 3 और 4 अध्याय व्यवहारिक प्रभागक अध्याय अछि आर प्रेरितक पोथी के जे पहिल और दोसर अध्याय छल, अर्थात कुलुसियो के पोथी के जे पहिल और दोसर अध्याय छल, एहिमे हमरा सब मसीह यीशु के उपस्थिति और ईश्वरत्व के विषय में पढ़लहुँ हैं। हमरा सब सेहो देखलहुँ हैं जे ओ परमेश्वर पिताक त्रिएक मंडली के सदस्य सेहो रहत। ओ मनुखक मनुख छथि और परमेश्वर सँ परमेश्वर छथि। एक बेर आर ध्यान दियौक कि ओ मनुख सँ मनुख छथि और परमेश्वर सँ परमेश्वर छथि। ओ सब किछु छथि। हमरा सभक जिंदगी के कारण, हमरा सभक जिंदगी के कर्ता वएह छथिन, अर्थात प्रकथन और विषय दोनों वएह छथिन। एहि संसारक सबटा बात हुनके में सन्निहित छनि। हमरा सभक सृष्टिकर्ता वएह थिकाह। ओ छुटकारा देबऽवला परमेश्वर छथि। एहि बात में हुनका बड रुचि छनि कि कलीसिया हमरा संगे स्वर्गराज में आबिक, अर्थात विश्वासीक जतेक मंडली एहि संसार में अछि ओ सबटा मंडली प्रभु यीशु मसीह संगे स्वर्ग राज्य में जायके, ई हुनक हृदयक इच्छा छनि। तैं कलीसियाक तैयारी करबाक अछि। आजुक दिन सँ हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब कोना कऽ अपन जिंदगीक तैयारी करब, किएक तऽ हमरा सब आब एहि पोथी के व्यवहारिक प्रभाग में आबि गेल छी। हमरा सब एहिठाम ओहि स्थान पर ठाढ़ छी जतऽ संत पौलुस आबि कऽ ठाढ़ छलाह आर अपन लोकक सिखा रहल रहथि कि अहाँके अपन जिंदगी एकटा नमूनाक जिंदगी बनेबाक अछि। अहाँके देख कऽ लोक कहै कि देखियौ कि मसीहक लोक केहन होइत छथि आर ई आदमी मसीहके मानऽवला मनुख थिकाह। अर्थात अहाँक वा हमरा एकटा नमूनाक जिंदगी बितेबाक अछि। अहाँ नहि बाजि सकलहुँ हेँ जे हम तऽ समर्पित मसीही थिकहुँ हेँ आर अपन जिंदगीके लोकक जकाँ नहि जियैत छी। जाबे धरि अहाँक जिंदगीमे मसीहके प्रेम नहि झलकत, जाबे धरि अहाँक जिंदगीमे प्रभु यीशु मसीह देखाइ नहि देताह, अहाँ एहि बातक नहि बाजि सकलहुँ हेँ। अहाँक जिंदगीके विषयमे अहाँक पड़ोसी गवाही देत, तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि अहाँ मसीहक संगे जीवित छी। किएक तऽ जहन अहाँक पड़ोसी बजताह कि हम एहि मनुखके बहुत दिनसँ जानैत छी, हिनक आचरणके, हिनक व्यवहारके, हिनक गतिविधिके, हिनक क्रियाकलापके हम देखने छी आ हम हिनकामे कोनो त्रुटि नहि देखैत छियनि। ई कोशिश करैत छथि कि हमरासँ केकरो तकलीफ नहि होइन। ई कोशिश करैत छथि कि जे हमर उद्धारकर्ता छथि हुनका संगे हम बनल रही। ई कोशिश करैत छथि कि हम पवित्र पोथीके अध्ययन रोज करी। एकर मतलब इएह भेलै कि अब हम मसीहक संगे जीवन जीनाइ सीख लेलहुँ हेँ। किएक तऽ दोसर अध्याय के 9 पद में जाहि बातक संत पौलुस बाजने रहथि ओ बात एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि कि ओ सम्पूर्णता में परमेश्वर छथि। हुनका में परमेश्वरक के पूर्णता छनि, हुनका में ईश्वरीय गुण समाहित छनि, ओ ईश्वरीय गुणक भंडारसँ भरल छथि। पौलुस दोसर कथाक ऊपर गप कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि जे मनुखक प्रभु यीशु के एकटा मनुख मात्र मानैत छथि, तऽ हम इएह कहबनि कि हुनकासँ बेसी अभागा आओर केओ एहि संसारक लोक नहि छथि जे प्रभु यीशु मसीह के मात्र एकटा मनुखक रूपमे देखैत छथिन बा एकटा संत के रूपमे हुनका जे केओ देखैत छथि, हुनको हम इएह कहबनि कि ओ अभागा मनुख छथि, किएक तऽ ओ प्रभु यीशु मसीहक शक्ति, हुनक सामर्थ्य, हुनक सार्वभौमिकता, हुनक विशालता, हुनक श्रेष्ठता, हुनक विहंगम प्यार आ हुनकामे जे सर्वशक्तिमानक शक्ति छलनि तकरा दिस हुनक नजरि नहि गेलनि। भऽ सकै छै कि शैतान हुनक नजरिके, हुनक ज्ञानक कपाटके बंद कऽ देने हेतैक। मसीही जिंदगीमे मसीह जकाँ जियल जा सकैछ। ई प्रमाणित होयत तहन कि अहाँ प्रभु यीशु मसीह संगे अपन जिंदगी जी रहलहुँ हैं आ तहन अहाँ आर हम प्रभुमे अर्थात मसीहमे बाजल जा सकै छी, बतावल जा सकै छी, चिन्हावल जा सकै छी। एहि व्यवहारिक अध्यायमे संत पौलुस प्रभु यीशु मसीहके आगाँ राखैत छथि आर ओ पूर्णतामे परमेश्वरक ओहि ज्ञानक दऽ रहल छथि कि व्यवहारिक रूपे, खाली आत्मिक रूपे तऽ नहि, व्यवहारिक रूपे, अर्थात जे अहाँके आत्मिक ज्ञान अछि ओहि ज्ञानके अहाँके व्यवहारिक ज्ञान बनाबऽ पड़त और अहाँके अपन जिंदगीके व्यवहारमे, कार्यकलापमे 100 के 100% प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ता, अपन प्रभु, अपन जिंदगीके सब किछु मानऽ पड़त। किएक तऽ बहुत लोकक अहूँ जानैत होबैक, हमहूँ जानैत छी, ओ मुँहसँ बजताह कि परमेश्वर एहि संसारमे सब किछु छथि, हुनका बिनु एहि संसार नहि चलि सकैत अछि। मुदा जहन अहाँ हुनक व्यवहारिक जिंदगीके दिस इशारा करबैक, देखबैक, विश्लेषण करबैक तऽ अहाँ पायब कि व्यवहारिक जिंदगीमे ओ ईश्वरवादी नहि छथि। एक गोटेक हम एक दिन पुछलियै, यौ अहाँ रातिमे कहलहुँ कि ईश्वर सब किछु छथि, तनि भिनसरमे अहाँ एहि तरहके प्रयास किया कऽ रहल छी जे प्रयास अनुचित अछि? ओ बाजलखिन, केओ लिखल तऽ बहुत किछु रहैत अछि, लिखलाहा जँ हम मानैत रही आ तकरा ऊपर जँ चलैत रही तऽ हमर परिवारके के खुआएत? हम कोना के जिंदगीके चलेबैक? हमरा संगे केओ नहि छथि, हम असगरे भऽ गेलहुँ हेँ। यह बात मनुख गलती करैत छथि, किएक तऽ व्यवहारिक रूपे ओ प्रभुके अपन जिंदगीमे ग्रहण नहि कयने छथि। एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथिन कि हमरा सब गोटेके व्यवहारिक रूपे अपन यीशुके अपन व्यवहारमे, अपन नित्य प्रतिके जिंदगीमे हुनका स्वीकार करबाक अछि आ जेना ओ कहैत छथि ओही तरह हमरा सब गोटेके चलबाक अछि। अहाँ मसीहमे जियाबल गेलहुँ हेँ, तैँ स्वर्गीय वस्तुके खोजमे रहू। हमरा सभक की काज करबाक अछि एहि विषयमे एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि, जतऽ मसीह वर्तमान छथि आर परमेश्वरक दहिना कातमे बैसल छथि। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकलहुँ हेँ कुलुसियोक पोथी 3 अध्याय तकर 1 पदमे। हमरा संगे अहाँ देखियौ कुलुसियोक पोथी तकर 3 अध्याय आर 1 पद। अहाँ मसीहमे जियाबल गेलहुँ हेँ, तैँ स्वर्गीय वस्तुके खोजमे रहू जतऽ मसीह वर्तमान छथि और परमेश्वरक दहिना कातमे बैसल छथि। ई नहि तऽ अगर आ नहि तऽ मगर के दिस अहाँके लऽ जा रहल अछि, ई अहाँके सोझा सोझी परमेश्वरक आज्ञाक दिस लऽ जा रहल अछि। एहिठाम हमरा लोकनि कोनो नकारात्मक विषय वस्तुके नहि देखैत छी जे मनुखके एम्हर ओम्हर कऽ देख। हमरा सब एहि पोथीके प्रथम अध्यायके 10 पदमे देखने छलहुँ हेँ। एक बेर आओर सुनियौ, हमरा सब एहि पोथीके प्रथम अध्यायके 23 पदमे देखने छलहुँ हेँ। जँ अहाँ लगातार ओहि अवस्थामे रहब, अर्थात विश्वासक अवस्थामे रहबैक, तहन अहाँ प्रभुमे दृढ़ भऽ जायब और अहाँक ओ दृढ़ता प्रभु यीशु मसीहक संगतिमे अहाँके मजबूत कऽ देत और अहाँ अपन विश्वासके अपन व्यवहारिक विश्वास बना सकलहुँ हेँ। कुलुसियोक विश्वासीके संत पौलुस परमेश्वरक पवित्र वचनसँ इएह सिखा रहल छथि। ओ हुनका सबके चिन्हा रहल छथि कि अहाँ कोनो संजोगी नहि थिकहुँ हेँ जे अहाँ अनेरे संजोगसँ एहि संसारमे आबि गेल छी। अहाँके एक उद्देश्यके साथ पिता परमेश्वर एहि संसारमे पठौने छथि। तहन अहाँ जे एहि संसारमे पठाओल गेलहुँ हेँ तकर वास्तविकताके जे अहाँके जिंदगी अछि तकरामे पूरा करियौक। बा हमर प्रभु यीशु मसीहमे एहि बातक लेल, एहि कारणे हुनका संगे रहनाइ आवश्यक भऽ जाइ छै। कुलुसियोक पोथी 1 अध्याय तकर 4 पद कहैत अछि, जेनाकि हमरा लोकनि एहि पदके सुनलहुँ हेँ, किएक तऽ हम सुनलहुँ हेँ जे मसीह यीशु पर हमर विश्वास अछि और अहाँ सब पवित्र लोकसँ प्रेम करैत छी। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथी के 1 अध्याय के 4 पद में देखने छलहुँ। विश्वासी के बीच में प्रेमक रहनाइ बड़ आवश्यक अछि। जँ विश्वासी के बीच में प्रेम नहि अछि तहन अहाँ कहियो नीक रीतिसँ नहि तऽ अपन जिंदगी चला सकलहुँ हेँ, आ नहि समाजक लेल, आ नहि लोकक लेल, आ नहि प्रभुक लेल एकटा नमूना ठहरि सकलहुँ हेँ। प्रभु चाहैत छथि कि कोनो भावनात्मक दृष्टिकोणसँ नहि, मुदा व्यवहारिक दृष्टिकोणसँ अहाँके एकटा व्यवहारिक मसीही बनबाक आवश्यकता अछि। अति शीघ्रतामे नहि, मुदा देरिए कऽ कऽ, मुदा प्रभुके अहाँ अपन जिंदगीमे ग्रहण करियौक। आर जतेक खराब वस्तुक अधिग्रहण अहाँ कऽ नेने छलहुँ हेँ तकरा अहाँ परित्याग कऽ दियौक। यह बात एहिठाम पिताके प्रेम, मसीहके प्रेम अहाँके जिंदगीमे उत्पन्न कऽ रहल अछि। यह बात अपनामे आपसमे प्रेमक द्योतक सेहो अछि। यह प्रेमक क्षण, यह प्रेमक काल अहाँके प्रभु यीशु मसीह आगाँ लऽ जेताह। कुलुसियोक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 5 पद सेहो एहि बातक बाजैत अछि कि परमेश्वर अहाँक संगे छथि और परमेश्वरक संगे अहाँ एहि बातक बड़ नीक रीतिसँ बुझि सकलहुँ हेँ। ओहि सबटा कथाके चिन्ता करू जे सात्विक अछि। ध्यान दियौक, ओहि सबटा कथाके चिन्ता करू जे सात्विक अछि। ओहि सबटा बातक ऊपर चिन्तन करू जे वास्तवमे प्रभुक अछि। मुदा जे बात अहाँक जिंदगीमे छल पहिने तकरा अहाँ परित्याग कऽ दियौक, तकरा दिस ध्यान नहि दियौक, नहि तऽ ओहि बातसँ अहाँके तकलीफ होइते। हमरा सभक जिंदगीमे बहुत बेर बहुत ठाम कोनो ने कोनो तरहक गलत काज भेल अछि जहिया हमरा लोकनि प्रभुके नहि मानैत छलहुँ हेँ, अर्थात मसीहके स्वीकार नहि कयने छलहुँ हेँ। तहन ओहि बातक दिस अपन मनोक नहि लऽ जाउ। ओहि बातसँ शैतान अहाँके मनोके कमजोर कऽ देत आर अहाँ मसीहके संगे कमजोर भऽ जायब। यह बात एहिठाम संत पौलुस कुलुसियो के विश्वासीसँ बाजि रहल छथि, हुनका सिखा रहल छथि, हुनका बता रहल छथि। पिताके दहिना कातमे प्रभु यीशु मसीह जे अहाँके उद्धारकर्ता छथि, विद्यमान छथि, ओतऽ बैसल छथि। आजुक परिप्रेक्ष्यमे हमरा सबके की ओ कऽ रहल छथि, हमरा सभक लेल ओ की बाजि रहल छथिन पितासँ, एहि बातक दिस हमरा सभक नहि, मुदा एहि बातक ऊपर हमरा सबके विश्वास करबाक अछि कि ओ हमरे सभक कारणे पिताक दहिना कातमे विराजमान छथि, बैसल छथि आ हमरा सभक लेल ओतऽ ओ प्रभुसँ विनती कऽ रहल छथि। सांसारिक दृष्टिकोणसँ उत्तमसँ उत्तम वस्तु, जाहि बातक अहाँ बुझैत छी कि एहिसँ उत्तम वस्तु आओर संसारमे किछु नहि भऽ सकै छै, कालान्तरमे ओहि वस्तुके विनष्ट भेनाइ बड़ जरूरी अछि। हमरा लोकनि जानैत छी कि एहि संसारमे बहुत नीक नीक भवन बनल रहैक। लोक कहैत छलाह कि एहि भवनके केओ नष्ट नहि कऽ सकै छै, मुदा आजुक दिन हमरा लोकनि देखैत छी कि ओ सबटा भवन नष्ट भऽ गेल अछि। ओहि भवनके किछु भवना वजहसँ, अर्थात किछु बचल भाग अखन अछि। ओहि भग्नावशेषके हमरा लोकनि देख कऽ शान्ति प्राप्त करैत छी आ एहि बातक जानकारी सेहो प्राप्त करैत छी कि एहिठाम खूब पैघ भवन रहैक। ई भेल सांसारिक वस्तुके सर्वोत्तम पराकाष्ठा। मुदा मसीहके सर्वोत्तम पराकाष्ठा यह थिक कि अहाँ व्यक्तिगत भावमे जहन प्रभुके ग्रहण करैत छियनि, जहाँ व्यक्तिगत भावमे अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे मानैत छियनि, तहन ई भाव आर एहि बातके पराकाष्ठाके कहियो अन्त नहि हेतैक। किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलनि कि हम कोनो कल्पना नहि, हम वास्तविक थिकहुँ हेँ। अर्थात प्रभु यीशु मसीहके वचन कोनो काल्पनिक वचन नहि, कोनो लेखक द्वारा लिखल मात्र किछु किस्सा कहानी नहि अछि, मुदा ई परमेश्वरक पवित्र वचन अछि, ई वास्तविक अछि आर एहिमे जतेक बात लिखल गेल अछि ओहि सबटा बातक पूरा भेनाइ बड़ जरूरी अछि। हमरा लोकनि जानैत छी यशायाके पोथी तकर 55 अध्याय 10 पद आ 11 पद एहि बातक दिस इशारा करैत अछि कि परमेश्वरक वचन एहि संसारमे एहि दुआरे नहि पठाओल गेल रहैक कि ओ अपन काज पूरा नहि करैक, मुदा ओहि वचनके एहि दुआरे पठाओल गेल रहैक कि ओ अपन बातक, अर्थात परमेश्वरक बातक पूरा कऽ कऽ एहि संसारसँ घुरतैक। हमरा सब गोटेके एहि बातक ऊपर विश्वास करबाक अछि। धरती परहक नहि, मुदा स्वर्गीय वस्तुक ऊपर मोन लगाउ। कुलुसियोक पोथी 3 अध्याय तकर दोसर पद एहि बातक कहैत अछि कि एहि धरती पर हक नहि, मुदा स्वर्गीय वस्तुक ऊपर मोन लगाउ। एहिठाम जे अछि ओ शब्द अछि मोन लगाउ। ओ बाजि रहल छथि जे हम अपन बातक ऊपर नहि, मुदा स्वर्गीय वस्तुक ऊपर अपन मोन लगौने छी। एहि तरह हमरा लोकनि देख रहलहुँ हेँ कि परमेश्वरक काज जे हुनकामे अभिव्यक्त समाहित अछि तकरा दिस ध्यान देबाक अछि। पौलुस कहैत छथि जे जँ अहाँ नीक छी तऽ प्रभुके विश्वासमे रहबाक पहिचान अहाँके जिंदगीमे देखनाइ वा बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइ छै। मुदा ओ अपन कथाके बड़ नीक रीतिसँ बाजि रहल छथि। ओ एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँ एम्हर ओम्हर नहि भऽ जाउ। फिलिपियोके विश्वासीके बाजित, फिलिपियोके विश्वासीके एहि बातक सुनाबैत संत पौलुस बाजि रहल छथिन जे अहाँ सब सावधान रहू, अहाँ सब एम्हर ओम्हर नहि जाउ। आ एहि बातक एहिठाम एहि पोथीके अर्थात कुलुसियोके पोथीके 3 अध्याय आ 3 पदमे कहैत छथि, किएक तऽ अहाँ नगर गेलहुँ हेँ और अहाँके जिंदगी मसीह संगे परमेश्वरमे लुकायल अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब अब प्रभु यीशु मसीहमे छी आ हमरा सभक जिंदगी हुनकेमे लुकायल अछि, तैँ अब हमरा सभक केओ हानि केओ नहि पहुँचा सकैत छथि। एहि बातक एहिठाम संत पौलुस पवित्र वचनसँ स्पष्ट कऽ रहल छथिन, सिद्ध कऽ रहल छथिन, बता रहल छथिन कि हमरा सबके अब मसीह संगे रहबाक अछि। यह बात अहूँके वा हमरो सीख कऽ अपन प्रभुक संगे अपन ज्ञानके बढ़ेबाक अछि। गलतियोके पत्री तकर 2 अध्याय आ तकर 20 पदमे एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान कयल गेल छैक। अहाँ तऽ लगभग एहि बातक जानैत छी जे प्रभु यीशु मसीहके आगमन एहिठाम एहि संसारमे 2000 बरख के आसपास पहिने भेल रहनि। मुदा हमरा लोकनि एहि बातक जानैत छी कि 2000 बरख लगभग भेलाक बादो हुनक काज, हुनक दर्शन आ हुनक महिमा एहि जिंदगीमे अछि, अर्थात एहि संसारमे अछि। अहाँ अपन जिंदगीके ज्ञान प्रभुक संगे, अपन मसीहक संगे लगौने राखू, किएक तऽ बतावल गेल अछि विधा इएह थिक। आ प्रभु यीशु मसीहके लेल कहल गेल ओ बात नीक कथाके परिचयात्मक नहि बना कऽ मुदा नीक बना कऽ देखैत अछि। जिंदगी अब मसीहके हाथमे अहाँ दऽ दियौक। एहिठाम प्रभुके एकटा भक्त बाजि रहल छथि कि परिचयात्मक नहि भऽ कऽ मुदा व्यवहारिक भऽ कऽ अपन जिंदगीके सबटा बात मसीहके हाथमे दऽ दियौक। हे प्रभु, हम अपन जिंदगीके अहाँके दऽ रहलहुँ हेँ, अहाँ सम्हारियौक। तैँ अपन ओहि अंगके मारि दियौक जे धरती पर अछि, अर्थात व्यभिचार, अशुद्धता, दुष्कामना, खराब ललसा आर जे लोभक जे आकारक पूजाक बराबरीके अछि। एहि सबटा बातक परित्याग करबाक अछि, किएक तऽ ई सबटा बात संसारिक अछि। किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक सिखलहुँ हेँ कि जे बात स्वर्गीय नहि थिक तकर त्याग कऽ दियौक, तकर परित्याग कऽ दियौक आ जे बात पिताके अछि तकरे मानियौक। तहने प्रभुक महिमा हैत, तहने अहाँक जिंदगीसँ प्रभुक महिमा देखल जा सकैछ आ तहने अहाँ हृदयसँ अपन यीशुके, अपन उद्धारकर्ताक महिमा कऽ सकलहुँ हेँ। प्रभुक महिमामे एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। विचारात्मक प्रश्न यह थिक कि अहाँक मोन कतऽ अछि और अहाँ कतऽ ठाढ़ भऽ कऽ प्रभुमे ओहि कथाके नहि सिखलहुँ हेँ जे कथाके प्रभु यीशु मसीह अहाँके सिखाबऽ चाहैत छथि। एहि पोथीके 3 अध्याय के 6 पद अर्थात कुलुसियोक पोथी 3 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि, हिनके कारणे परमेश्वरक प्रकोप आज्ञा नहि मानैवलाक ऊपर पड़ैत अछि। ध्यान दियौक, हिनके कारणे परमेश्वरक प्रकोप आज्ञा नहि मानयवलाक ऊपर पड़ैत अछि। एहिठाम हिनके कारणसँ अर्थ अछि जे लोक प्रभुक वचनक सुनलाक बादो, किछु दिन मानलाक बादो तकर परित्याग कऽ दैत छथि आ तकरा गलत रीतिसँ लोकक बताबैत छथि, लोकक भड़काबैत छथि। एहि लोकक ऊपर हुनक अर्थात परमेश्वरक के प्रकोप आबि जेतनि, किएक तऽ जानि बुझि कऽ ई काज कऽ रहल छथिन। गलती जँ अहाँसँ भेल तऽ तकर क्षमा करबाक लेल प्रभु तैयार छथि, मुदा जँ केओ जानि बुझि कऽ ई काज कऽ रहल छथि तऽ हुनका ऊपर परमेश्वरक के प्रकोप आबि जेतनि। ओ परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ भऽ जेताह आ हुनक न्याय भऽ जेतैक। प्रभुक धियापुता भेलाक कारणे अहाँ अपन कथाके, अपन बातके बड जटिलतामे नहि, मुदा खूब सरलताके साथ विनीत भावमे प्रभुके सन्मुखमे राखि दियौक। हे प्रभु, हम एहि बातक नहि बुझैत छी, हमरा नजरिमे लगैए इएह ठीक अछि। अहाँ जाहि बातक ठीक बुझैत छी, जाहि बातक उचित बुझैत छी, प्रभु हमरा ओही तरह अगुवाई करू। जँ एहि तरहक प्रार्थनाक साथ अहाँ अपन समस्याके प्रभुके सन्मुखमे राखबैके, यीशुके सन्मुखमे राखबैक, तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके ओहि समस्याके समाधान कऽ देथिन। कुलुसियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि, और अहूँ जहन ई खराबीमे जिंदगी बिताबैत छी तऽ हुनके अनुसार चलैत रहैत छी। एहि बातक अहाँ एहिठाम पढ़ि कऽ सिद्ध कऽ सकलहुँ हेँ, सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। अहूँ हमरा संगे कुलुसियोक पोथी तकर 3 अध्याय 7 पद के देखियौक। आर अहूँ जहन ई खराबीमे जिंदगी बिताबैत छलहुँ हेँ तऽ हुनके अनुसार चलैत रहैत। हमरा सब एहिठाम पौलुसक व्यवहारिक अध्यायमे आबि गेल छी। व्यवहारिक अध्यायक अध्ययन कऽ रहल छी और ओ एहि बातक बता रहल छथि कि हमरा सब गोटेके कोना के एकटा व्यवहारिक मसीही बनबाक अछि, एकटा व्यवहारिक विश्वासी बनबाक अछि। जाबे देर हमरा सब ई बात अपन जिंदगीमे व्यवहारिक रूपे नहि करबेक तऽ हमरा सब मसीहके नहि चिन्ह सकलहुँ हेँ। हमर मित्रवर, हम अपन विधाक अनुसार नहि, अपन दर्शनक अनुसार नहि, अपन क्रियाकलापक अनुसार नहि, मुदा हमरा सब गोटेके पिता परमेश्वरक अनुसार आ हुनक क्रियाकलापक अनुसार चलबाक अछि। हमर ज्ञान नहि, मुदा प्रभुके ज्ञान, हमर व्यवहार नहि, मुदा प्रभुके व्यवहार, हमर कोशिश नहि, मुदा प्रभुके प्यार हमरा सभक जिंदगीमे जँ रहतैक तऽ हमरा लोकनि मसीहके प्रेमके दोसराके देखा सकैत छी। आ जँ हम मसीहमे छी तऽ हम अहाँ अपन कथाके ओहि बातके लऽ जा रहल छी जे केओ एहि बातके बुझैत छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ आब अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।